हेलो नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सबके बीच में निभा यादव के रोज पहले जा रहल यऽ तऽ ई वीडियो शुरू से लास्ट तक देखू, कियाकि वीडियो बवाल हे वाला छै, धोती भरि के रुमाल हे वाला छै। तऽ शुरू करै छी अहाँ सबक बीच में। तऽ एहिसँ पहिले अगर अहाँ सब नया हवे चैनल पे तऽ चैनल के लाइक करू, फॉलो करू, कमेंट करू, सब्सक्राइब करू, करू करू स्टार्ट। आइ गे बकलेल ही नहीं तऽ तू जे कहै छी हट कपड़ा में रसीली लगै छै, नहि कोनो बात, हम मानलियो तू रसीली लगै छी, लेकिन ई तू कैला फेंक दे लागै? तोरा जे फेंकला ओहिसँ बढ़िया एकरा दऽ दैता। गे दे दे लगे जा रहे छै गे, देखै छौ? लगे जा रहे छै। एकरा जा रहे छै, एकरा तू दऽ दैता तऽ बेचारा पीन लेती। एगो कोनो तरह के हम नहि कपड़ा फेंकने घुरै छा। आँय? दिल्ली लऽ कऽ भागल कहै छी गाय? अरे तोरी भला के, हम सब दुनू गोरे तैयार छियो गाय, आबै छियो गाय, दिल्ली आबै छियो गाय। अच्छा पुरान घर छै तऽ नहि कोनो बात छै गई, हमहूँ कमा रहल छियै, तोरा छौ ने महला पीट देबो। करे है किसानी सैया, दूर से निहारब हम। अरे बाप रे बाप, कते नीक छै गो। हमहूँ किसानी करब, अहाँ लग छै ने देखै छै धान, धान रोपि देब आ अरे बाप रे, और जे छै ने हम काटियो देब धान के, बढ़िया किसानी करब। दूर से निहारब हम। हाँ, हम दूर से ताकब, अन्ना के ताकब हेडफोन लगा कर, हेडफोन लगा कर। रे बाप रे, करे वीडियो कॉल तो मस्ती में डोले ले। ए मस्ती में डोल रहा। हे यौ, सुनै छी? हाँ ये बौआ के मम्मी, हम सुनै छियै, हमहूँ सुनै छी, आई फुलचनमो सुनैया। कहलहुँ। अच्छा अच्छा। फुलचनमा गेलै गाम से बाहर। कखनी गेलै गाम से बाहर? ए, बाहर गेल छलियै? नहीं तो कोई हम गेबे नहीं ओ करले, दिल्ली से छोरी बाहरे ले गेल। अब देखी तो ओ छोरी कहै छौ, कथी कहली गाय? फुलचनमा गेलै गाम से बाहर। आ देखी कहै छौ फुलचनमा गेलै गाम से बाहर, झूठे बजै छौ, ओकरा किछो कहै ना। ले लाठी ले ले, ले, तोड़ दै छौ। पैर तोड़ देबो। जे फुलचनमा गेलै गाम से बाहर कमाय लए। चल नहीं कोनो बात छै, हम तोहर बात सुन लै छियौ ग। कमा के एलै तऽ चार पर देखलकै कुम्हर। ए, उ कुम्हर जकाँ लगै छौ बौआ। नहीं गो, ई सजमनि छियै, सजमनि। जूम करके देखी, जूम सजमनि छियै ना। अरे वाह, सही में सजमनि छै गौ बा कि बकलेली और सब ठोक के रहै छै, खाली झूठे बोले, एकरा किछो नहि कहै छै, कहै किछो कहै। पिट्ठी से साइड देबो पिट्ठी। यौ साथी सब, हम तऽ चलली अपन गाम, अब अहाँ सब कब आबि रहल छी? गाम जाइ छी? अरे बाप रे बाप, छै ढोल नहि चा गेलै ग। बौआ, उ गाम जाइ छै, तोहाँ जेबी ना? हाँ, हमहूँ जेबो। ए, अरे कान रे तोरे रे। जेबो। आ, चुप ना रे, चुप ना, ना नहीं जेबो। चल बौआ, चल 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 भैया, ई झाड़ करिए देने जब। अरे चल ना रे। झाड़ बट ओ वाह, भैया कभी खलिए ना ना टकला। उठा रे, उठा रे। भैया बस मोट छै। चेहरा लागेला मोर कोरी हो। अलग गेलै हमारा पेट झरी हो। नहीं नहीं, आई गए तोहर चेहरा मोर करी लगै छै बकलेली, नहीं तऽ तोहर चेहरा तऽ बाप रे छोट छोट छोटकै छै, देखी तऽ कते नीक छोटकै छै गो। आई गए, एकटा बात कह तऽ तू दोसर जरा कैले ओहि दिन भागै छल लगाय? क्या करेज कटै छौ? हमरा करेज नहीं कटते तऽ प्यार हमरा संग आ रोमांस दोसर संग तऽ हमरा ने दिल घबरे देगा। ये यार लवली लगबै छी। अरे बाप रे, एक साथ हमर तीन तीन टा साली, बड़ी नीक लगतै। या बुआ रे, या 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 या, या जल्दी या जल्दी, एकरो सीटिंग लगा देबै आ ओकरो। कैमरामैन।